ले ले खोल खोलियो खोली खोलियो या खोल दियो या खोल दियो देख लिया कान- जब ऊपर निक है तो हाँ? नीचो नीके होते हाँ त बाबू हाँ कते दूर आप जाए पड़ते अरे झटक के चल कनिके दूर छै हैं लड़की के घर वो देखने छा के भूल गेल छ ओहिना लऽ जाइ छौ बाबू इएह रास्ता छै चल ना हैं लड़की देखे सुने में नीक है कि नहीं हे भगवान हमरा पसंद पड़तै एकरा कोनो भरोसे नहि होइ छै तोरा पर नहीं भरोसा है मैं तो एगो के केला भैया के ना भौजी के उठा देला आप तो लेट कर दिया हमको जल्दी करू जल्दी उधर हम कुटुम्ब सब तैयारी पहुंचने करके वाला आए हैं। आप लोग कुछ नहीं इधर केने छलखिन जे पहुँचे वाला हम बुझलियै हाँ नमस्कार हाँ हाँ हाँ, पहुँच गेल हाँ आउ बैस जाउ अपने ओ बस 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 अपने सब बैसू वाह पानी आ, अथी नाश्ता तऽ व्यवस्था करो हाँ फटाफट नहि नहि सब तैयारी कथी हेतै नाश्ता तास्ता रह दियौ ने अच्छा और सब कुशल पूरा परिवार एकदम सब परिवार रास्ता पेड़ा में कोई दिक्कत नहि नहि कोनो दिक्कत नहि कोनो दिक्कत नहि आनंदमय रहलै ने रास्ता कटलै एकदम ने? एकदम आनन्दमे रहलै उत्साह तऽ पहिनेसँ छलैए ताहि पर रास्ता बुझेबे नहि केलै जे दूर छै कि नजदीक छै लगनो छै करकरायल समझी हँ बुझलौ हँ हँ बड़ी लगन जबरदस्त है छै हँ आइए के दिन नीक छलै हँ नाश्ता सब करियो अपने नाश्ता करू पानी पीबू अहाँ के भेलियै एहि सबके की जरूरी छै आँय अहाँ के भेलियै जा हमही ने भेलियै हँ लड़का के जड़ि हमही छियै पिताजी पिताजी भेलखिन हँ पिताजी। ई हमर हमर बेटा हँ। ओ के छथिन ई हिनकर भौजी भेलखिन हमर पुतोह अच्छा हँ लिअ पानी उनी पीबू शरमाइ छियै कैले अपने घर भेलै नहि नहि सर नहि एते दूर से नहीं कम से कम जल उल पीऊ नाश्ता नाम नाम करू पूछ लेलियै अहाँ पुछलियनि पुछियौ ने अहाँ सब दुनू आदमी छियै तऽ हम पूछू तऽ पुछियौ ने पूछू अहाँके इच्छा है पूछू हम पूछू हँ जे पुछबाक छै पूछू ने कोनो दिक्कत नहि छै की नाम भेल मंगला कुमार मंगला कुमार पापा जी के घंटी लाल दादाजी के बंसी लाल बंसी लाल घर के नाम बतबियौ तऽ कहाँ जाय घर भेलै मुर्तुजापुर और पोस्ट पैठान कबै जिला जिला मधुबनी अच्छा अच्छा तऽ ठीके छै आओर एजुकेशन जेना पढ़ाइ लिखाइ कते केने छियै बी कॉम केने छियै बी कॉम कोनो जॉब की अभी पढ़ाइए कऽ रहल छी बैंकमे छियै ग्रामीण बैंकमे मैनेजर छियै अच्छा अच्छा मैनेजर हँ हँ ग्रामीण बैंक के कोइ चीज के दिक्कत से नहि तऽ है कहने नहि छला ओ हैं हर चीज से कहने छलखिन लेकिन तैयो पूछनाइ कनि एकदम नहि नहि मुँह नहि से भने के लिए पूछि लेलियै से हँ तऽ लड़का तऽ पसन्द अछि हमरा तऽ पसन्द हँ से देख लियौ नीक जकाँ हँ की आओर देखब? किछु पूछ पाछ करऽके तऽ से सब कऽ लिअ कोनो दिक्कत नहि छै लड़का काटे वाला नहीं है नहि ना लड़का तऽ नहि कनि लड़की के मंगा देतियै हँ लड़की के आओर आब किछु हमरा तऽ सबके सबटा लड़की भइए मंगा गेल दिअ छै, फेर हम कनि नहि दूर आ जाउ जेबाक छै लड़की ने बजने जाउ हँ समझी आ जब रिश्ते जोड़बे तऽ दूर आ नजदीक की देखियौ। आइ रहिए जेबै अरे ओहू- आइ माछे भात हेतै ओहूठाम आनन्दित छै सब हँ कि कते जल्दी फाइनल कऽ कऽ आयब बुझलियै ने लगनो ते तऽ हे नहि करके बुझलियै हँ। तऽ टाइम देखे पड़तै जे ओहि समय आइ जे फाइनल भऽ जेतै ने हँ। तऽ ओहूठाम पूरा गाँवके भोज देने छियै बुझलियै ने तैयारी चलि रहल छै आ बड़ी धूमधाम से करबै शादी एकदम, बुझलियै एकदम। बचिया उठि जइयौ ने देखियौ इएह लड़की छथिन देखै सुनैमे तऽ सुन्दर छथिन हँ आ गुणोमे कोनो गुणमे अपगुण नहि छै हिनका पासमे सब गुण देवर कुटि जी कुटि कऽ के और भरल छै देवरानी के दुनू के जोड़ी मस्त छनि हेतै ने भगवानके देख लियौ सामने मे या जे सब पूछे के या हँ पूछ लियौ कोई दिक्कत नहीं छै पूछ सकै छी की तोरा कोई दिक्कत कोनो दिक्कत कोई दिक्कत नहीं पूछताछ तू कर ना पहिले की नाम भेलै लाली कुमारी। लाली कुमारी बाबूजी के नाम कछुआ सिंह। कछुआ सिंह नामे बाप नाम रे आ नाम समधी हंसी लागि गेल किया नहि नहि कछुआ नाम नाम कने यूनिक यूनिक है। हँ खानदानीय नाम लागल छै अच्छा, एके अच्छा। रंग जोड़ल आ बाबा के नाम गहुमन सिंह। बाबू भाभी के पूछे ने तू तो सब कुछ कुछ नहीं छला ने अच्छा अच्छा कोई बात नहीं पूछो पूछो नहीं नहीं अहाँ पूछ सकै अरे छी आब पूछू आब ओहे पूछ कनि आप पूछियौ नाम गाँव पूछथिन बाबू ये पूछ लेथिन आ नहि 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 आब आब पूछियौ ने हँ आ दादाजी के नाम कहली तऽ ओ हाँ भूल गेली आ कोन मने घर कतऽ भेल घर भेलै कुकुरी। पोस्ट राजपट्टी। थाना सिवाईपट्टी। जिला मधुबनी। कते पढ़ल लिखल छी मैट्रिक पास। आगे पढ़ैके इरादा ये कि नहि? पढ़ाइ खतम कर देली कि जारी छै ना अखन 2 साल भेलै खतम छै। आगाँ किया नहि पढ़ेलियै सब देखियौ आगाँ पढ़ैतियै जे अपना गाँवमे जे छै ने हँ हँ कॉलेज नहि छै दूर पड़ि जाइ दूर पड़ि जाइ तऽ ओहि दुआरे अच्छा मैट्रिके कोई करा बात अच्छा नहीं कोनो बात नहि कोनो बात नहि पढ़ा लेथिन हम आर तऽ जाके पढ़ि लै छियै ठीक ठीक छै हाँ बौआ आगा घर में पर अपना जैथिन तऽ घर में हाँ, हाँ, पढ़ाई हाँ। लिखाई भइए जेतै। अच्छा एगो बात और हमरा पूछे के है। तऽ पूछियो ने जे पूछबाक यऽ ई कहू जे लड़की के सुबह कते बजे उठे के चाही 4 बजे 4 एहि बजे सबमे उठ जाइ नहि छियै कोनो कमी छै बुझलियै 4 बजे उठि बाबूजी। के सब काम काज कऽ के जब तैयारी टाइम केने के रहै वैल्यू छै भऽ गेलै हुनका नजर में तऽ समझ समझी। जेथिन जे हाँ। सम्हारि लेतनि अरे 5:30 बजे जे है ने हाँ। चाय बना के रेडी कऽ देत वाह वाह देखियौ बुझलियै हम- सुतले रहबै हम बिस्तर पर ज्यादा चाय नहि पहुँच पूछै जायत छियै, अच्छा, अच्छा। एहि दुआरे हम कनि देखियौ, मनि पुछलियै, ओहिसँ अंदाज लगा खाना लेलियै जे पीना लड़की हम नहि कहाँ तक बनबै जाय छियै हमरा कोनो घर के टेंशन नहि यऽ चलू सबटा चलू किचन ठीक तिचन ठीक छै सब ठीक कुछ छै सम्हारै अच्छा छथिन। बौआ तोरा पसन्द छौ ने आब डेट तेट फाइनल कऽ दियै ने ओके कऽ दियै ने लड़की हमरा पसंद है हँ लेकिन लड़की से हम कुछ गप करे ला चाहै छियै साइड में जाके अकेले में आब साइड में कोन अहाँ गप करबै कोनो बात एहन होय दिल के बात अहाँ सबके कहि दू आइ तोरा हमरा दिल में कुछ बात है ओकरा से बाप रे पूछबै बाप, एकर तऽ केकरो पूरा ओकरा दिलमे मैनेजर की वाला है? दिमाग भऽ गेल छै आइ आब ई लोन तोन वाला जेना पास तोरा सब करै छै ताहि ढंग से पूछपाछ करतै बाबूजी शादी नहि बुझै बियाह बार बार नहीं हुई बुझला ना की खुसुर फुसुर कऽ रहल जिंदगी छी भरि अपने होई सब नहि। नहि कोनो नहि बात अहाँ सबके हमर बच्चा के कहब छै कि जे कने हम एकांत में किछु बात करबै लड़की संगे होइ छै हँ आ जिंदगी एकरा दुनू के बितबऽ के छै ई तऽ छेबे करै हँ ओहि लए हमरा तऽ अच्छा लगे है कोई दिक्कत नहि छै आइ काल्हि दौड़ भऽ गेलै हन सब लड़का लड़की आपस में बात करै छै ओहिसँ गार्जियनो सब फ्री भेल लड़का लड़की अपने में देख सुन के बात हँ हँ जे बाद में एक दोसर पर जे है से ब्लेम नहि करै नहि करै। आ, कोई दिक्कत कोनो नहि। बात नहि कोनो बात बात जा कर बौआ सकै हँ जा कनी जल्दिए करिह हँ जाओ जे पूछता जे सवाल करथिन से जवाब देबै बैठे जाओ जाओ सब सब कुछ तऽ फाइनले छै अगला लगन में अगला लगन में डेढ़ तारीख पड़ि जेतै शादी के हँ कथी पूछते नहि पूछते हमरा तऽ दिल धक धक करैया सुनथिन बाबू आइ काल्हि के लड़का लड़की के नगबे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रहै छै ओहि सबके मैटर में किछु किछु पूछतै अच्छा नाम की भेल अपने के लाली कुमारी लाली कुमारी ओ जेहने नाम है तेहने अहाँ लालो छी कहली कनि हाथ ऊपर करू ने हाँ हाँ ऊपर करू कनि पीछे घूम जाओ रुक जाओ रुक जाओ रुक जाओ मच्छर छल देखियौ कनि बुरा नहीं मानब कनि पैर देखाउ ने दोसर का पैर कनि ढोरी देखाउ ने देखियौ ई सब की कहै छै हाथ पैर तऽ कतौ कतौ सुनने छलियै रे ढोरी देखा देखियौ ढोरी देखाउ ने कतेक रहै कि ढोरी अंदर रहै है कतेक क्या हुआ हमको पता था ये लड़का को देखने ही से लगा कि कुछ तो हुआ क्या की भेल की भेल कथी भेल क्या क्या हुआ क्या देखने लगा तकरा बाद कहलक नाभि देखावला ढोरी जहिना देखलियै तहिना बिटुआ काटने लगा हे, नहीं, आप यही संस्कार दिए हैं इसको। ए, सुनू ना सुनू, सुनू, अरे संस्कार के कथी बात छै एना थोड़े केने हेतै अहाँ सब बजा के बेइज्जत कऽ रहल छी लड़का के सकले से कहै छै कि एना के अहाँ तऽ हटिए जाओ अहाँ बुजुर्ग छी अहाँ पर हाथ उठबै तऽ हमरा शरम होइया अच्छा किछु के शरम हुआ अरे ई गलती मैनेजर भऽ गेलै गलती भऽ गेलै मैनेजर छै यौ सरकार गलती भऽ गेलै बाप रे बाप छोरा मैनेजर छी केहन छी बुझलियै बाप रे बाप गाँव घर में नहाइते करैत हैत चल गलती भऽ गेलै सरकार गलती भऽ गेलै इएह संस्कार छै अहाँ चपरासी हेतै बैंक बाप रे बाप बताउ। कहलकै मैनेजर छी मैनेजर के इएह संस्कार हेतै अहाँके कहने रही जे कनि बढ़िआँ लड़का के देखबै संस्कार यौ ककरो चीर के नहि ने देखबै हम अंदर मे चल जे ई की छै नहि छै हेबे करे चोरी चलू